प्रणाम नमस्कार। हम सब छी मैथिली मचान पर आर हमरा सबके संग छथि श्री ललित नारायण झा जे आइ के जतऽ सोशल मीडिया आर मीडिया के जे छै से प्रिंट मीडिया के ग्लोबल एकटा क्राइसिस देखल जा रहल छै, जतऽ ओकर बहुत बेसी उफान छै ततऽ ओकर बहुत बेसी क्राइसिस सेहो देखल जा रहल छै। ओहिमे खास कऽ कऽ मैथिलीके क्षेत्रमे ई महसूस कयल जाइत रहै जे मीडियामे जे छै से प्रिंट वा फेर ई रिसोर्सेज नहि छै। एनामे मिथिला मिररके 2013सँ सही छी, 2013 ई पोर्टल रहनि आर आब जे छै से न्यूज पोर्टल, न्यूज ई पोर्टल आर प्रिंटमे सेहो छनि। सङ्गहि जे छै से यूट्यूबमे सेहो हिनकर एकटा चैनल छै, स्वतंत्र आ सार्वजनिक चैनल छनि, जाहि पर ई समय समय पर जते भी मैथिलीसँ महत्वपूर्ण या मैथिलीसँ इतर भी जे खबर महत्वपूर्ण छै ओ मैथिलीमे दैत रहै छथि। हमरा सब लग खास कऽ कऽ ई एकटा एकटा कहि सकै छी जे आशाके गप भेल जे जतऽ मैथिलीमे प्रिंट आ मिथिला मिहिरके बाद जे एकटा क्राइसिस आयल रहै ओ क्राइसिस जे छै से लगातार देखल जा रहल छै, जे जर्नल या मैगजीन्स या न्यूज़पेपर के संदर्भमे जे छै से एकटा गैप या वैक्यूम जे छै से महसूस कयल जा रहल छै। एनामे ललित नारायण झा के ई कार्य, ई प्रयोग या ई अनुभव जे छै से हम जानबाक चेष्टा करै छी जे की छनि, केना छनि आ केना आगू बढ़तनि। जी, अपनेके स्वागत अछि मैथिली बहुत बहुत धन्यवाद। सबसँ पहिले तऽ अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ मौका देलहुँ, अवसर देलहुँ, कारण हम तऽ सभक इंटरव्यू लैत रहै छियै आओर एहि स्थितिमे अहाँ हमर इंटरव्यू लऽ रहल छी, बड़ा नीक लगैए। आओर सब गोटाके प्रणाम, नमस्कार। आओर एकटा छोट सन जर्नी 5 सालके हमर मैथिली मीडियामे अइ। ओना प्रोफेशन हमर पत्रकारिता अइ आओर लगभग 14-15 सालसँ जे छै से हम जर्नलिज्ममे छी। सबसँ पहिले संक्षिप्त परिचय जे छै से हम अपन दऽ दै छी, ताहिके बाद नाम प्रायः हमर सब गोटाके जनले अइ। ललित नारायण झा हमर नाम अइ। मधुबनी जिलामे एकटा गाँव छै मैलाम, ओ हमर पैतृक गाम अइ। आओर एकटा बहुत छोट सन परिवार कहि सकै छियै जे निम्न मध्यवर्गीय परिवार जे होइ छै ताहि परिवारसँ हम उठल बच्चा छी। बड़ा लाड़ प्यार आओर दुख तकलीफसँ जे छै से माय बाप हमरा लालन पालनसँ पोसनो पालने छथि। आओर बस अहाँ सबके समक्ष छी, सौंसे रहबाक देखबाक जेबाक अवसर भेटैए तऽ गौरवान्वित होइ छी कि बाबूजी कोलकातामे छलथि हेँ, छोट सन एकटा घर कोलकातोमे छै, तऽ बहुत रास समय हमरा सबके कोलकातामे बीतल। तऽ ओहिठाम जे मातृभाषाके प्रति जे बंगाली सबके जे प्रेम देखलियै तऽ ओतहिएसँ ओ चीज जे छै से हमरामे विकसित भेल। हालाँकि मैथिली हम शुरुएसँ बड्ड नीक बजै छलहुँ हेँ, लेकिन हम मैथिली पढ़ने नहि छी, मतलब पढ़ने नहि छी। जे कोर्समे जे अहाँसब पढ़ने छी, हमसब जे पढ़ने छी से सब तऽ ओ तऽ मतलब मैट्रिकमे जे रहै छै से तऽ पढ़ने छी, लेकिन मैथिली विषय राखिकऽ जे छै से कोनो चीज हम नहि केने रही। तऽ बस किछु किछु लिखैत रही आओर फेर एहन कोनो विचार नहि रहए जे हम मैथिलीमे आयब। एक बेर मौको भेटल हमरा सौभाग्य मिथिलामे काज करबाक लेल, लेकिन ओहि टाइममे हम हिन्दीमे कोलकातामे एकटा सफल झा रही, झा सरनेम, तऽ ओहिमे हमरा कनि दम भेल रहती, अहंकार आबि गेल जे हिन्दीमे अगर नम्बर छी तऽ फेर मैथिलीमे किया जायब काज करैके लेल। लेकिन भगवान सोचने रहथिन जे अहंकार तोहर जे छै से इएहसँ टूटतह। तऽ 2011मे हम सौभाग्य मिथिलामे जे छै से न्यूजके शुरुआत केने रही मनोज पाठक सरके अन्दरमे। आओर मैथिलीमे हमर एकमात्र गुरु छथि आदरणीय, आओर हुनके बदौलत जे हम कने साफ सुथरा अगर बजै छी तऽ ओ हुनके देन छनि। फेर 2012मे हम जहन मंत्रालय ज्वाइन केलहुँ, सूचना प्रसारण मंत्रालय, 20 सितम्बरके हम ज्वाइन केलहुँ। ताहिके बाद फेर हमरा एकटा अमाउंट आबऽ लागल जे हमरा परिवार हमर ओहिसँ, हँ, आजीविका जे छै से हमरा कतहु भटकऽ नहि पड़ैत, कारण मीडियामे जे स्थिति छै जाहि तरहक से प्रायः सबके बुझल छै जे आइ हमसब जॉबमे छी, काल्हि नहि छी, परसू कतऽ जायब, तऽ एहन तरहक चीज क्राइसिस जे छै रहै छै। ओहि परिस्थितिमे हमरा जतबे आबै छलै कमसँ कम ई एकटा चीज भऽ गेल जे एतेक अमाउंट हमरा लग आबैए, परिवार जे छै से हमर एहिसँ चलि जायत। तऽ ताहिके बाद फेर हमरा इच्छा भेल जे सौभाग्य मिथिलासँ हटलाके बाद जे कसक रहए एकटा मोनमे जे हमरा किछु मैथिलीमे करबाक अइ, तऽ ओ मिथिला मिररके जे छै से रूपमे ओ सामने एलै, जाहिमे मूल रूपसँ 3 गोटाके ई कहि सकै छी जे परिकल्पना छलै, जाहिमे हम रही, हमर मझिला भाय रहए, एकटा नाम हम आओर लेबा चाहब, राहुल राय। तऽ ओ 3टा गोटाके जे छै से ई सोच छलै। ओतहिएसँ फेर हमरासभ मैगजीनके रजिस्ट्रेशन केलहुँ तऽ मिथिला मिरर हमरा भेटल नाम। तऽ पहिले हमसभ सोचैत रहियै मिथिलाञ्चल एक्सप्रेस भेट जाय, लेकिन बादमे जहन मिथिला मिरर भेटलै तऽ मोन कने हुस जेना भऽ गेल। लेकिन फेर बादमे देखलियै जे जखन सभगोटा जे छै से परम्परा दिस जा रहल छथिन तखन कने मिथिला आओर मिरर दूटा किछु यूनिक जे छै से चीज भेटलै। फेर बादमे एहि नामके हमरा फायदो बड भेल, कारण मिथिला मिरर आओर मिथिला मिहिरमे बहुत समानता छै, मात्र एकटा ही के जे छै से अन्तर छै। तऽ हमर पहचान मिथिला मिहिरोसँ बहुत गोटा जे छै जिनका कहै छथिन जे मिथिला मिररसँ छी, तऽ ओ मिथिला मिहिरे कहै छै, अच्छा हम मिथिला मिहिरसँ छी। तऽ ई जे छै से आइ खुलासा कऽ रहल छी। हँ, तऽ ई एकटा जे छै से फायदा हमरा सबके भेल रहए। आओर ताहिके बाद जर्नलिज्म, मैथिली जर्नलिज्ममे जे छै से हम कोनो बड़का तोप नहि मारि देलियै, कोनो तीर नहि मारलियै, लेकिन किछु नया जरूर केलियै। कारण 1905मे जखन जयपुर सँ एकर शुरुआत भेल रहै मैथिली हित साधनके नामसँ, जहन मैथिली पत्र पत्रिकाके जे मैथिली मीडियाके शुरुआत भेल रहै, तऽ 114-15 बरखक इतिहास तऽ गनेबाक लेल छै, लेकिन एहिमे जँ किनकोसँ पुछबनि जे अहाँके कोनो एकटा पत्र पत्रिका, तऽ ओ मिथिला मिहिरेके नाम कहतथि अहाँके। तऽ मिथिला मिहिर एहि दुआरे अबै छै जे ओ जाहि हाउसके छलै, तऽ ओहि हाउसमे ऑलरेडी से जे छै से इंडियन नेशन चलै छलै, आर्यावर्त चलै छलै। तऽ एकटा अंग्रेजीके इंडियाके टॉप लेवलके अखबार रहै, एकटा हिन्दीके टॉप लेवलके अखबार रहै। तऽ ओहिमे बहुत रास जर्नलिस्ट काज करै छलखिन। तऽ उएह न्यूज की करै छलखिन, उएह जर्नलिस्ट जे छै से मैथिलीमे कऽ दै छलखिन। अगर मानि लिअ अटल बिहारी वाजपेयीके ओहि टाइममे इंटरव्यू भेलनि, तऽ हुनकर इंटरव्यू मिथिला मिहिरमे छपलनि। तऽ ओ सब चीज जे भेलै, जाहिमे कनि टेक्निकल जर्नलिज्म भेलै, ताहिके बाद मोस्ट ऑफ the journalism भेलै मैथिलीमे, ओ साहित्यकार लोकनि केलखिन। तऽ तेँ एखन तक हम एकटा चीज कहै छियै जे मैथिलीमे पत्रकारिता नहि भेलै, ओ साहित्यकारिता भेलै। हालाँकि आलोचना सेहो, अखने हम लिटरेचर फेस्टिवलमे बाजल रही तऽ विद्यानंद जी आलोचना केने रहै जे ई साहित्यकारिता एकटा नया शब्द जे छै से सिखबाक भेटल है। लेकिन वर्तमान जे एखुनका जे मीडियाके परिदृश्य छै, ताहिमे अहाँके ओकरा डेगसँ डेग बढ़ा कऽ चलऽ पड़त, कारण ब्रेकिंग न्यूजके समयमे आब ओ समय नहि रहि गेलै 24 घंटा अहाँ इंतजार करबै, ताहिके बाद अहाँ हाथमे अखबार लेबै। समय बहुत तेजीसँ बदलाव, तऽ ओहिमे हम किछु बदलाव करबाक कोशिश केलियै। तऽ पहिले हम कहलियै जे अगर हमरा सन आदमी जे 12-14 हजार रुपैआ ओहि टाइममे कमाइ छलै, आओर 1000 अगर हम मैगजीन छपबै तकर 20,000 रुपैआ छपाइ लागै छलै, तऽ अगर हम कहै छियै 6.5 करोड़ या 9.5 करोड़ छै, तऽ ओहिमे 1000 मैगजीन छापि कोन बड़का क्रांति करबै? तहन चीज निकालल जाय जे easy way to connect the people, मतलब बेसीसँ बेसी मासके केना हमसब जा सकी। तऽ ओहिमे जेना नीरज छथि हमर एकटा मित्र, ओ हमर वेबसाइट बनेला, जे ओ डेवलपर छलाह, ओ फ्रीमे बनेला। तऽ अहिना अहिना कऽ कऽ जे छै से किछु गोटा एलै, आओर सब गोटा निस्वार्थ भावसँ एलै। जते गोटा एहिमे जुड़ैत गेला से निस्वार्थ भावसँ जुड़ैत गेला, आओर काज शुरू भेलै। हमर जे अपन पैशन छलै हिन्दी मीडियाके, इंग्लिश मीडियाके, ओ तमाम चीजके हम ओहिमे झोंकि देलियै। जेना ओ काजके किछे दिनके बाद जे छै से हरीश रावत केंद्रीय जल संसाधन मंत्री ओहि टाइममे छलाह, ओ सीताके विदेशी कहि देलखिन। तऽ ओहि चीजके हम एकटा आंदोलनके स्वरूप दऽ देलियै। ओ आंदोलन भेलै, ओहिमे तमाम मंत्रीसँ लऽ कऽ तमाम विधायकसँ लऽ कऽ तमाम पॉलिटिकल पार्टी, मतलब जेना कोनो हिन्दी लीडिंग मीडिया ओहि चीजके जे कवर करै छै, एकटा चीजके उठेलक, ओकरा अंजाम तक लऽ गेल। बादमे ई भेलै जे ओ सिलसिलेवार चलैत रहि गेलै। ताहिके बाद हरीश रावत जे छै से जे केओ गोटा लीड करै छलखिन हेँ, तकर तिनकासँ माफी मांगलखिन, तऽ ओहिठामसँ ओ सिलसिला शुरू भऽ गेलै। 2013 से 2015 तक जे छै से हमरा अपना आपके साबित करैमे लागि गेल जे हम किछु कऽ रहल छी मैथिलीमे। पहिले तऽ घरेसँ आलोचना शुरू भऽ गेलै, फेर एक बेर एकरा बताउ, कनि सनकि, मतलब सवार भेलै, फेर ई सनकि गेलै जे मतलब हिन्दीमे मंत्रालयमे काज करै छै आओर तखन फेर एकरा मैथिलीमे काज करबाक जे छै से मोन भेलै, पागल भऽ गेलै, निश्चत भऽ गेलै। लेकिन हमर कनिया जे छै से हमरा ओ कहलथि जे एकटा संवाददाताके रूपमे आओर एकटा सम्पादकके रूपमे बहुत जमीन आसमानके अन्तर भऽ जाइ छै। अहाँ करू, अहाँ जे करै छी से, आओर हमर पूरा सपोर्ट, पूरा समर्थन अइ। तखन एक रति हौसला सेहो भेटल। तऽ बादमे ओ 1.5 1.75 साल हमरा समाजमे अपना आपके ई स्थापित करैमे लागल जे हम किछु कऽ रहल छी। धीरे धीरे जे छै से ओ चीज बढ़लै। ताहिके बाद 2015मे जूनमे हम मैथिली ठाकुरके पहिल वीडियो इंटरव्यू केलियै। अहिना राहुल हमरा कहलक जे भैया, एकटा बच्चा छै जे बड़ सुन्दर गबै छै, तऽ चलू एकर एकटा इंटरव्यू करै छियै। हम कहलियै, चलू। आओर ताहिके बाद एकटा आओर राहुल, राहुल झा जे छै, राहुल झा वत्स एखन लिखैए, तऽ ओ डे फर्स्ट से जहियासँ हम वीडियो पर काज शुरू केलहुँ तहियासँ ओ जे छै से कैमराके संगे जे छै, ओहो बेचारे निस्वार्थ भावसँ छै। एखन तक मिथिला मैथिलीमे जे किछु लोकके वीडियो भेटै छनि, ओहिके मोस्ट ऑफ the श्रेय जे छै से राहुलके जाइ छै। तऽ हँ, तऽ जकर जे क्रेडिट छै ओकर देबाक बिल्कुल चाही। निश्चित तौर पर, निश्चित तौर पर। तऽ अहिना अहिना दू चारि पाँचटा बताह सब अबैत गेलै, तऽ ई जे छै से कारवा बनैत गेलै। तऽ ओहिमे मैथिलीके घरमे जहन पहुँचलियै तऽ ओहिमे देखलियै जे एकटा तोशक पर जे छै से तबला राखल छै, हारमोनियम राखल छै, आओर छोट छोट दूटा बच्चा छै। चूँकि हम अपनो तबला वादन करै छलहुँ, संगीतसँ जुड़ल हम शुरुएसँ रहल रही, तऽ कहलियै बच्चा सबके कि अहाँ सब बजबै छियै? तऽ कहलक हँ, बजबै छियै। तऽ बजा कऽ देखाउ। देखलियै, बड़ा सुन्दर बजबै छलाह। तऽ ओ जे इंटरव्यू केलियै तऽ मैथिलीके, मतलब मैथिली भाषामे कोनो पहिल वायरल वीडियो जे छै से उएह रहलै ब्राह्मण बाबू यौ। ठीक छै, ओ ब्राह्मण बाबू जेना मतलब कयामत से कयामत तक में एकटा सिनेमा में 3टा स्टार भेलै, जाहिमे आमिर खान, जूही चावला और उदित नारायण, तऽ तहिना ओहि ब्राह्मण बाबू में 3टा स्टार भेलै। एकटा मैथिली ठाकुर, दोसर मिथिला मिरर, तेसर ललित झा, जकरा मतलब ग्लोबली पहचान भेटऽ लगलै। तऽ जखन हमसब वीडियोमे आबि गेलियै तऽ ओ एकटा नया प्रयोग छलै, कारण ओहिसँ पूर्व जे छै से कोनो मैथिली मीडिया वाला, मतलब सौभाग्य मिथिलाके देहांत के बाद, ओकरा देहांते कहि सकै छियै, सौभाग्य मिथिला के मरला के बाद और कोनो ओहिसँ पहिले जे कोनो मैथिली न्यूज पोर्टल छलैया से सब माइक लऽ कऽ नहि गेल छलखिन लोकक बीचमे। तऽ ई एकटा यूनिक कॉन्सेप्ट छलै जे लोकके बहुत नीक लगलनि और ताहिके बाद ओ सिलसिला शुरू होइत गेलै। तऽ फेर ई भेलै जे आखिर ऑडियंस किनका बनायल जाय और इंटरव्यू किनकर लेल जाय। तऽ इंटरव्यू एहन आदमीके लिअ जिनकर अपन फैन फॉलोइंग होइ और किछु हमरो फैन फॉलोइंग मिलकऽ एकटा जे छै से इंगेजमेंट बढ़े। तऽ ताहिमे हमरा लागल जे गायक सब जे छै, कला संस्कृतिसँ जे जुड़ल लोक सब छथि, हुनकर अपन एकटा ऑडियंस छनि। तऽ ओहिठामसँ ई सिलसिला शुरू भेलै और ओ चलैत गेलै, धीरे धीरे बढ़ैत गेलै। आ ताहिके बाद जगदम्बाके कृपा जे ओहिठामसँ कएटा कए गोटाके उद्धारो भेलै, कए गोटा ओहिठामसँ बहुत किछु केला और हमरो बहुत किछु भेटल ओहिठामसँ। इनफैक्ट आइ अगर दुनिया अगर हमरा जनैए तऽ ओ मैथिलीएके नामपर जनैए। विकिपीडिया अगर हमरा जगह देलक तऽ मैथिलीएके नामपर जगह देलक, ओ हिन्दीके नामपर जगह नहि देलक। और एकर भविष्य जे छै से हमरा बड़ा नीक बुझाइए। लेकिन हम ओही प्रश्न पर आबि रहल छलहुँ जे जेना ई कहल जा रहल छै जे प्रिंट मीडिया खास कऽ कऽ जे छै से बहुत क्राइसिसमे छै। खाली मैथिलीके प्रिंट मीडियाके हम बात नहि कहि रहल छी, ओतऽ ढङ्गसँ शुरू नहि भेलैए या भेल रहै कखनो तऽ ओकर अवसान बहुत जल्दी भऽ गेलै। लेकिन ग्लोबल जे छै से देखल जा रहल छै जे दूटा इंडस्ट्री बहुत खतरामे छै, कियाकि सोशल मीडिया जे छै या फेर इलेक्ट्रॉनिक मीडिया जे छै ओ ततेक शार्प आ ततेक स्विफ्ट भऽ गेलैए जे आब आदमी जे छै से प्रिंटके वेट नहि करै छै खबर पढ़ै लए खास कऽ कऽ। तेना जेनामे अहाँ ई जे गप उठेलियै जे कि हमरा सही लागैए जे सहीमे ओ साहित्यकारिते रहै, पत्रकारिता कम रहै। मिथिला मिहिर के बारे में हम कहि रहल। नहि, मिथिला मिहिर तऽ पत्रकारिता छलै, ओहिके बाद जे किछु होइत गेलै। नहि, मिथिला मिहिर के विषय में सेहो ई कहल जा सकै छै। जहाँ तक मिथिला मिहिर के जते कॉपी हम सब पढ़ने छियै आर्काइव्स में, ओ साहित्यकारिता बेसी रहै। हँ, ओहिमे छलै बिल्कुल। नहि, हम ई कहि रहल छी जे हमरा लगैए लेकिन आब युग जे छै से ओकरे छै, आब पत्रकारिता नहि टिक पेतै। अगर प्रिंट में एखने किछु दिन पहिने संकर्षण ठाकुर आयल छलथि हेँ, मीडिया के एक तरीका से कहि सकै छी जे हुनका काफी लम्बा अनुभव छनि आ काफी समृद्ध अनुभव छनि। हुनकासँ जहन हम पुछलियनि जे मैथिलीके के पत्रकारिताके क्षेत्रमे अगर अहाँके सलाह दै लए कहल जाय तऽ अहाँ की सलाह देबै, हुनकर इएह कहनाइ रहनि जे ई पोर्टल जे छै या फिर आब ई रिसोर्सेज जे छै ताहिसँ प्रिंट मीडियाके तरफ जे छै से जेना आब जे छै से बहुत पैघ जोखिम एतै आ ओ ओतेक बेसी बुद्धिमानी सेहो नहि। तहन इएह ठीक रहतै जे आदमी ई रिसोर्सेज के जे छै से डिजिटल मीडिया के बात करैत रहथिन जे डिजिटल के तरफ अहाँके जाउ, अहाँके ओते मने त्राण अइ, नहि तऽ अथीमे जे छै से प्रिंट मे अहाँके नहि भऽ सकैए। एहिपर अहाँ बिल्कुल देखियौ, एक्चुअली छै कि तऽ सब गोटा जे छै से गुणी छथि, सब गोटा प्रणम्य छथि, सब गोटाके अपन अपन ऑब्जर्वेशन छनि। और हमरा जे मतलब एकटा एहन जर्नलिस्ट हमरा रूपमे मैथिली मीडियाके जे छै से एकटा आश भेटलै, एकटा एहन व्यक्तिके रूपमे जे तीनू फॉर्मेटमे काज केलकै, जे अगर टेलीविजनमे काज केलकै तऽ बहुत बड़का बड़का लोक सङ्गे काज केलकै, बड़का बड़का ग्रुपके सङ्गे काज केलकैए। और अगर ओ जे छै से अहाँके अगर ओ डिजिटलमे काज केलकै तऽ ओकरा डिजिटलोमे बढ़िआँ अनुभव छै, ओकरा प्रिंटोमे बढ़िआँ जे छै से अनुभव छै। तऽ ई तमाम चीज मतलब तीनू चीजमे जे छै से ओकरा अनुभव छै। एहनमे हमर जे अपन ऑब्जर्वेशन अइ जे अगर अगर प्रिंट अगर अबै, सहीसँ अबै तऽ पढ़निहार छै, कारण मैथिलीमे पत्रकारिता नहि भेलैए। और मैथिलीमे अगर हिन्दीमे अगर अहाँ हमरा कही तऽ 10,000 मैगजीन आइके डेटमे बेचनाइ जे छै से मुश्किल छै, लेकिन अहीँके मचान पर मिथिला मिरर बिकेलैए। ओहिमे छै कि तऽ अहाँके कहानी लिख कऽ जे छै ने, कहानी लिख कऽ आन्दोलित नहि कऽ सकै छी अहाँ समाजके। कोनो एहन बर्निंग इशू अगर अहाँ उठेबै, अगर अखर हमर अपन मानब अइ जे अगर हमसब एहन इशू उठाबियै तऽ ओ आन्दोलित कऽ देतै, कारण अहाँके मुख्यमंत्री मैथिली जनै छथि। तऽ अहाँ एहि चीजके जे छै से बिसरि जइयौ कि अहाँ मैथिलीमे लिखबै तऽ लोक ओकरा नहि पढ़तै, कारण गुरुदेव जखन लिखलखिन तऽ ओ जे छै से जहन बाबा विद्यापति लिखलखिन तहन जे छै से ओ अपना अपना भाषामे लिखलखिन या संस्कृतमे लिखलखिन। आइ जे अगर रिकी मार्टिन गबै छथि या शकीरा गबै छथि, स्पेनिशमे गबै छथि, इंग्लिशमे नहि गबै छथि, तऽ भाषा कोनो चीजके बैरियर नहि छै। हँ, एहिमे ई चीज छै जे अहाँके देखबाक शक्ति कते अइ। अहाँ कोन चीजके देखै छियै। आओर इहोमे कोनो शक नहि छै जे अगिला 20 साल जे छै, अगिला 2 दशक मोबाइलके छै, जेटा प्रयोग हेतै से मोबाइलेके हेतै। चूँकि हमरा सब मॉनिटरिंगमे छी आओर अखन जे ताजा जे सर्वे छै एकटा अहाँके हम बताबै छी जे टेलीविजनके व्यूअरशिप 52% घटि कऽ जे छै से 33% भऽ गेलैए आओर अगिला 5 सालमे सारा चैनल यूट्यूब पर शिफ्ट भऽ रहल छै। ओहन परिस्थितिमे अहाँके इहे फॉर्मेटमे जाय पड़त, चाहे न्यूज पोर्टलमे जाय, चाहे लाइव टीवी के लऽ कऽ जाय। चूँकि आइ मानि लिअ हम अहाँके बता दी जे हम भारत के बाद सबसँ बेसी अमेरिकामे देखल जाइ छी। अगर मिथिला मिरर के भारत के बाद सबसँ बेसी अगर एक्सेस छै ओ अहाँके जे छै से अमेरिकामे छै, ताहिके बाद यूएई अबै छै, ताहिके बाद लंडन मतलब यूके अबै छै, तकर बाद जाकऽ नेपाल अबै छै, जेकि हेबाक चाही छलै जे इंडिया के बाद जे छै मधुबनी के बाद अहाँके जनकपुरमे देखल जाय, लेकिन से नहि छै। नेपाल नहि छै। नेपाल नहि छै, नेपाल 4म पोजिशन पर छै। लेकिन अखनो जब मैथिलीमे जब न्यूज बेस्ड मैगजीन अगर अबै, अगर रिसर्चेबल अगर मैगजीन अबै, बहुत बड़का रिसर्च वाला ओकर नहि, फ्यूचर देख रहल। ओकर फ्यूचर एहि दुआरे देख रहल छियै जे हिंदी में 10,000 कॉपी बेचनाइ मुश्किल छै, लेकिन मैथिली में 10,000 कॉपी बाजार छै। बाजार छै। बाजार एहि दुआरे छै जे लोक अखनो जे छै से एकटा बहुत बड़का समाज जे छै से ई सँ वंचित छथिन और अखनो हुनका जे ई पढ़ै के, किताब पढ़ै के जे हिस्सक छनि ओ हिस्सक सँ ओ नहि निकलि पाबि रहल छथिन, ताहि दुआरे फ्यूचर छै। ओकर फ्यूचर छै मैथिली में, ई हमर अपन मानब अइ। ललित, अहाँसँ इहो प्रश्न जे एहिमे की अहाँ एकटा आजीविका जिनकर बनि सकनि एहन पत्रकारिता के भविष्य देखै छियै? हँ, हम तऽ देखै छियै, कारण एहिमे ललित झा के end of the day at last जे छै से ओ 5 पैसा रिटर्न अबै या नहि अबै एहिके गारंटी हम नहि लेबै जे हमरा भेटत नहि भेटत, लेकिन हम सब जे चीज कऽ रहल छी, हमरा सन सन जे 2-4 गोटा जे केओ गोटा अगर ओहि समर्पित भावसँ अगर करथिन तऽ अगिला जेनरेशन जेना बांग्लामे पत्रकारिता कऽ कऽ मानि लिअ 50,000 लाख आदमी अगर कमा रहल छै, मराठी, उड़िया, उड़ीसाके हमरा सब सबसँ गरीब कहै छियै, लेकिन ओहोठाम 10,000 आदमी उड़िया पत्रकारितासँ जीवन यापन कऽ रहल छथि, तऽ ओहने चीजके निर्माण जे छै से मैथिलियोमे हेतै। लेकिन फेर बात कतऽ अटकि जाइ छै जे अर्थ पर आबि कऽ अटकि जाइ छै, कारण एकटा जे चैनल अगर अहाँ बड़का फुल फ्लेज्ड अगर चैनल अगर एकटा अहाँ आइके डेटमे अहाँ ऑन एयर करबै तऽ 200 करोड़ रुपया चाही, कारण 20 करोड़ रुपया मात्र जे छै से ओकर लाइसेंसके भऽ गेलै। ओहिके बाद एकटा अगर अहाँ डिजिटल सेटअप पर जेबै, ऑन एयर हेबै तऽ 6 करोड़ लै छै, 106 करोड़। तऽ तहिना ओकर जहन अहाँ अपलिंकिंग करबै, ओकर ओबी वैन औतै, ओकर मतलब जे छै से सेटअप लगतै, चाहे ओ एमसीआर होय, पीसीआर होय, तऽ कमसँ कम ओतेक लगतै। तऽ ओहिमे आब नहि जाकऽ हमरा सब मोबाइल टीवी के रूपमे एकटा बेटर अपॉर्चुनिटी हमरा सब लग अइ। आओर टेलीविजन के संगे एकटा आओर चीज छै जे टेलीविजन अगर इंडियन टेलीविजन छै तऽ ओ नेपालमे नहि देखेतै। अच्छा। या अगर देखेतै तऽ ओकरा लेल स्पेशल परमिशन लेबऽ अच्छा, पड़तै। अच्छा। लेकिन अगर जे छै से मैथिली मचान डॉट कॉम छै या मैथिली मचान डॉट इन छै या मिथिला मिरर डॉट कॉम छै तऽ पूरा वर्ल्ड में कतौ एक्सेस छै। तऽ ई चीज ई एकटा जे छै से एडवांटेज छै। वेब पोर्टल। हँ, या अगर यूट्यूब पर अगर मिथिला मिरर छै या एक्स वाई जेड कोनो छै, ओकरा केओ एक्सेस कऽ ओकरा केओ एक्सेस कऽ सकैए। तऽ ई जे छै से लार्ज नंबर ऑफ पीपल के अहाँ पहुँच सकै छियै Without और any extra cost. हँ, एक्स्ट्रा कॉस्ट। और एहिमे जे छै से आजीविका चलतै, लेकिन एहिमे कनि कॉपरेशन के जरूरत छै। हमरा सब लाखों करोड़ों रुपया जे छै से विद्यापति समारोह के नाम पर या फेर एहन एहन चीज पर जे छै से खर्च कऽ दै छियै, तऽ ओकरा बाद जे छै से लेकिन जरूरत छै जे मानि लिअ मैथिली मीडिया जे आबि रहल छै तऽ ओहि ओहि स्थितिमे जे छै से कनेक जे छै से मतलब विज्ञापन जे छै, विज्ञापन कनेक एकरो देल जाय, विज्ञापन देखल जाय, कारण हमहूँ कतहु ने कतहु काज कऽ कऽ जे छै से ई काज करै छी। ठीक छै, अहूँ जे छै से प्रोफेसरी करै छी, अहाँ कोनो ई नहि केने छी जे मतलब अहाँ मचान पर बैसी। एम्हर एखन राज्यसभा सांसद बनला हमर मनोज भाई, बहुत बहुत बधाई हिनका। हिनको लोकनिक जे छै से कर्तव्य छनि, चूँकि मैथिल छथि तऽ हिनको लोकनिक कर्तव्य छनि जे मैथिली मीडियाके बढ़ावथिन, कारण जतेक नीक ई मैथिलीमे बजथिन, बहुत नीक हिंदी अंग्रेजी बजै छथिन, लेकिन मैथिली जे छै कोनो जे आदमी अपन मातृभाषामे जे छै से सबसँ बेसी सोचि सकैए। ठीक छै, फेर बादमे हम कने कनि लीकसँ कनि हटि जाय तऽ एहिठामसँ बहुत नीक फ्यूचर जे छै से हमरा देखाइए। तऽ बीचमे हमरा पर कनेक आरोप एकटा से लागल जे अहाँ गीत सङ्गीतवला पत्रकार छी, तऽ हुनका लोकनिके हम कहलियनि जे हँ, हमरा बड़ा नीक लगैए जे हमरा गीत सङ्गीतवला पत्रकार कहै छी, कारण ओ भाषा बहुत समृद्ध भऽ गेल छै जकर गीत बिका रहल छै, ओ भाषा बहुत समृद्ध भऽ गेल छै जकर कल्चर बिका रहल। मैथिली मीडिया फ्यूचर जे छै बड़ा शानदार फ्यूचर छै, लेकिन जरूरत छै जे हिंदी मीडिया में हमरा सब एतेक टा के खबर लिखेबाक लेल ओहि संपादक के जे छै चरण वंदन करै छियै, ओकरा हमरा सब पेड जे छै से अपन न्यूज पब्लिश कराबै छियै। लेकिन चूंकि मैथिली में ललित झा पत्रकारिता करै छथि, मैथिली में राहुल राय या पंकज प्रसून या रूपेश त्योथ अगर पत्रकारिता करै छथिन, या जितमोहन जीतू पत्रकारिता करै छै तऽ ओ ओ दलाली करै छै, ओ चटुकारिता करै छै। ओ अगर मनोज झा के संगे ठाढ़ भऽ गेलनि, ओ अगर पप्पू यादव के संगे ठाढ़ भऽ गेलै, ओ अगर रविशंकर प्रसाद के संगे ठाढ़ भऽ गेलै, ताहिके मतलब काल्हि खनी ललित झा के विधायक बनबाक छै। किया? तऽ ओ मनोज झा के संगे ठाढ़ भऽ गेलनि, आरजेडी संगे बहुत नीक संबंध हेतै। ओ पप्पू यादव के संगे ठाढ़ भऽ गेलै तऽ ओकरा लोल मतलब जे छै से ओहि पार्टी संगे हेतै। ओ चिराग पासवान के संगे सेहो देखाल छलै, भऽ सकै छै अगिला बेर एमएलसी बना देतै। तऽ ई जे खिधांस करे वाला प्रवृत्ति छै, ताहिसँ बाहर निकलऽ पड़तै। अरे महाराज, अहाँ हमरा नाम देल जाइए मिथिला के सुधीर चौधरी। अरे महाराज, अहीं के बच्चा सुधीर चौधरी बनैया, अहीं के बच्चा रवीश कुमार बनैया या बरखा दत्त बनैया, अहाँके तऽ खुशी हेबाक चाही। दलालियो कऽ कऽ अतै तऽ अहीं घरमे आयत ने, ठीक की दिक्कत? ललित, हमरा लगैए जे एहि पर बात काफी लंबा भऽ सकै छै, कियाकि मीडिया के इशू छै आर अहाँ जे छै से काफी जलजला के साथ जे छै से कोनो मसला पर आबै छियै। अहाँके एकटा लाइव मैन सेहो नाम देल जाइए, कते सारा कैंपेन पर अहाँ लाइव अबै छियै, बल्कि अहाँके लाइव जे छै से फेमस भऽ गेला। अहाँसँ फेर गप हैत। बहुत हम धन्यवाद। कनि करती एक अथी लाइव के विषय में हम जरूर कहि दी। लाइव एहिसँ पहिले जे छै से एना नहि चलै छलैए, लेकिन मैथिली ठाकुर के लग से अगर शुरुआत भेलै, ताहिके बाद नैन्सी प्रकरण भेलै या प्रद्युम्न भेलनि या फेर जितेंद्र झा भेलथि या आकाश, तऽ एहि सबमे छै कि जे ई एकटा एहन तरहक कैंपेन छै जाहिमे लोक दिलसँ जुड़ै छै। बहुत आलोचना होइ छै, लेकिन एकर बहुत जे छै से पॉजिटिव पक्ष सेहो छै। आओर कुल मिला कऽ बातचीत तऽ जे छै से बहुत छै, बातचीत बहुत किछु कऽ सकै छी। आओर एग्रेसिव तऽ हम छी आओर हमरा लगैए हमर एग्रेशन जे छै से हमर एनर्जी है आओर जहिया ई खतम भऽ जेतै तहिया हमरा लगैए जे ललित झा बदलि नहि जेतै। नहि, बिल्कुल नहि। आओर शुभकामना अहाँके, एग्रेशन सने रहू, बनल रहू, मीडिया के नाम आगू लऽ जाउ। ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद अहाँके, बहुत बहुत धन्यवाद। आओर मैथिली मचानके संगे संगे हम अपन जतेक हमर श्रोता दर्शक छथि